नमस्कार, आर एस मैथिली चैनलमे अपनेके स्वागत अछि। आइ हमसभ एहि वीडियोके अन्तर्गत देखब शब्दालङ्कारक एकटा महत्वपूर्ण भेद श्लेष अलङ्कार। एहिसँ पूर्वक वीडियोमे शब्दालङ्कारक दूटा भेद देख चुकल छी, ओ छल अनुप्रास अलङ्कार आओर यमक अलङ्कार, जाहिमे अनुप्रास अलङ्कार आ यमक अलङ्कारक परिभाषा, उदाहरणके लक्षण आ दुनू अनुप्रासके पदमे केहन केहन लक्षण रहैत अछि से तऽ आइ हमसभ देखब एहि वीडियोमे अनुप्रास अलङ्कारक श्लेष अलङ्कारक परिभाषा, उदाहरण आ पदमे श्लेषालङ्कारक की की लक्षण होइत अछि से। श्लेषक अर्थ होइत अछि सुलेशन, जाहिमे सटल रहत से। श्लेषालङ्कारक भेल जाहि शब्दमे अनेक अर्थ सटल रहैत अछि से श्लेष अलङ्कार कहबैत अछि। अर्थात शब्दक प्रयोग एक बेर होइत मुदा एहि शब्दक अर्थ भिन्न भिन्न होइत रहैत अछि। अनेक अर्थ होइत अछि, दू वा दूसँ अधिक अर्थ होइत अछि, तऽ ओ भेल श्लेष अलङ्कार। श्लेष अलङ्कारक उदाहरण भेल, आब उदाहरण देखू। उदाहरण अछि जनक जनक कश्यप स्वयं लोक वेदमे ख्यात, से यदि सेवथि वारुणी तऽ की अद्भुत बात। एकावली परिणयसँ लेल गेल अछि ई पद। एहिमे कहल गेल अछि कश्यप, कश्यप शब्दके दूटा अर्थ होइत अछि, कश्यप मुनि, शराबी। तहिना वारुणी, वारुणी शब्दक सेहो दूटा अर्थ अछि, पश्चिम दिशा अर्थात सूर्यास्त घड़ी आ शराब। ताहि पदमे दुनू शब्दक अगर दू बेर प्रयोग करब, दू बेर भिन्न भिन्न अर्थ देखब तऽ दूटा पद अर्थ निकलत। जनक जनक कश्यप स्वयं लोक वेदमे ख्यात, से यदि सेवथि वारुणी तऽ की अद्भुत बात। जनक पिता कश्यप मुनि छथि, तऽ से लोक वेदमे ख्यात छथि कश्यप मुनिजी। हुनक पुत्र यदि बारनी अर्थात पश्चिम दिशा सूर्यास्तके समय सूर्यास्तके पूजा करै छथि, कोनो अद्भुत बात नहि अछि। हुनक ओ चरित्र छै जे हुनक पिता कश्यप मुनि छथि तऽ हुनक पुत्रो पूजा पाठ करै छथि। ताहिके पहिल अर्थ भऽ गेल जे जनक पिता कश्यप मुनि छथि तिनक पुत्र यदि सूर्यास्तके समय सूर्यके पश्चिम दिशाके सेवन करै छथि, पूजा करै छथि तऽ ओ अद्भुत बात नहि नहि अछि। दोसर अर्थ भऽ जायत कश्यपके शराबी, वारुणके शराब। ताहि जनक पिता जनक जनक कश्यप स्वयं लोक वेदमे ख्यात, से यदि सेवित वारुणी तऽ की अद्भुत बात। अर्थात जनक पिता जनक कश्यप छथि, शराबी छथि, लोकवेदमे सब जगह ख्यात छथि, से यदि सेवत वारुणी तऽ हुनक पुत्र यदि वारुणी शराबके सेवन करैत अछि तऽ ई अद्भुत बात नहि अछि नहि अछि। ताहिमे दोसर अर्थ भऽ जायत जनक पिता शराबी छथि तिनक पुत्र यदि शराबक सेवन करैत अछि तऽ ओ अद्भुत बात नहि अछि। आब देखब दोसर पद, दोसर उदाहरण अछि भोर भेल द्विजकर स्वर पसारल। द्विजकरके सेहो दूटा अर्थ अछि, ब्राह्मण, कोइली। जोड़िके दुनू अर्थके अलग अलग बैठायब ओहिमे तऽ अलग अलग अर्थ निकलत ओहि पदके। भोर भेल द्विजकर स्वर पसारल, अर्थात भोर भेल ब्राह्मण सब अपन जप तपके लेल लागि जाइ छथि, मन्त्रोच्चारण करै छथि तऽ हुनकर स्वर पसरि जाइ छनि सब जगह, तऽ ओहिके अर्थमे भऽ गेल। दोसर अर्थमे भेल कोइली। भोर भेल कोइली स्वर पसारल, अर्थात कोइली सब कुहकब चालू कऽ दैत अछि, तऽ ओहिके अर्थमे। तऽ ओहिठाम देखलहुँ भोर भेल द्विजकर स्वर पसारलके दूटा अर्थ भेल, तऽ ओ भेल श्लेष अलङ्कारक उदाहरण। द्विजकरमे दूटा अर्थ सटल अछि, तैँ एकटा तेसर उदाहरण अछि जो रहिम गति दीप की कुल कपूत गति सोय, बारे उजियारे करे बढ़े अन्धेरा होय। ओहिमे कहल गेल अछि जे जहिना जएह गति बाढ़ेके देखियौ दूटा अर्थ अछि, बेटाके जन्मके समय आ दीपके जरेलाके समय। आ बाढ़े बढ़ेके भेल पैघ भेलापर आ बुझलापर। जहिना जो रहीम गति दीप की कुल कपूत गति सोय। जएह रहीम रहीम कहने छथि जे गति दीपके छै सएह कुपुत्रक होइत अछि। बारे उजियारा करे अर्थात जखन जे दीपके बारै छी तऽ की उजियारा कऽ दैत अछि। तहिना कुपुत्र होइत अछि तऽ जखन जन्म लैत अछि तऽ लोकके बुझल नहि रहैत पुत्र अछि कि कपूत अछि, तैयो लोक जन्मके समय प्रसन्न होइत रहै छथि। तऽ एहिके अर्थमे भऽ गेल बाढ़े अन्धेरा होइ, जखन कुपुत्र बढ़ैत अछि तऽ की घरमे अन्धेरा छा जाइत अछि, सभके लेल विपत्तिके समय भऽ जाइत अछि। सएह भेल जब दीपके जे बढ़ै छी बढ़ा दै छी तऽ अन्धेरा भऽ जाइत अर्थात बुझा दै छी तऽ अन्धेरा भऽ जाइत अछि, ताहिके अर्थमे इहोके दूटा अर्थ भेल। जो रहीम गति दीप की कुल कपूत गति सोय, बाढ़े बारे उजियारा करे बड़े अन्धेरा होय। जे जखन पुत्रके जन्म होइत अछि तऽ सभके नहि बुझल रहै छै ककरो पुत अछि कि कपूत, सभ प्रसन्न होइ छथि। लेकिन इएह जे बढ़ै छथि जहिना दीपके बुझा दै छियै तऽ अन्धेरा छा जाइत अछि, तहिना पुत्रक बढ़लापर कुपुत्रक बढ़लापर परिवारमे अन्धेरा छा जाइत अछि, सभ जगह हँसी होइत अछि, ताहिके अर्थमे तऽ देखलहुँ ओहिमे श्लेषालङ्कारक उदाहरण प्रयोग, उदाहरणके लक्षण। वीडियो देखबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। अपने यदि आर एस मैथिली चैनलके सब्सक्राइब नहि कयने छी तऽ सब्सक्राइब कऽ लिअ, जाहिसँ एहिसँ अलङ्कारसँ या आन कोनो टॉपिकसँ वीडियो बनत तऽ मिस नहि हैत। बहुत बहुत धन्यवाद।